नमस्कार, हम छी ललिया। जँ अहाँके हमर वीडियो देखबऽके हैत नीक नीक तऽ आशीष मिश्रा यूट्यूब चैनलके शेयर करब, सब्सक्राइब करब, लाइक करब आ बेल आइकन तऽ दबेबे करब बिना पूछने। नमस्कार। और हाँ, एतबे नहि, आशीष मिश्रा से हमर सबके पेज एकटा चलै छै फेसबुक पेज, ओहिपर भी अहाँ सब दया दृष्टि बनेने रहब। आइ हमर 2 दिनसँ भैंसी भूखले यऽ आ हमरा कहै छथिन हमर साउस ससुर की जे घास लाबै लए। हम घास कतऽसँ लेबै? जाइ छियै आ भोकना कक्काके ओहिमे भुस्सा छै आ एहिमे से जे छै कोइ छेबो करे। भोकना कक्काके भुस्सा चोरा लेबै एक छिट्टा आ जाकऽ भैंसीके खुआ देबै। तब हमर सास ससुर अयतै तऽ कहतै बाप रे कनिया तऽ आनलकै हन घास कऽ कऽ भैंसीके खिया कऽ एकदम पेट भरि देलकै। लेकिन कोइ देखबो करै छै, देख लेतै तऽ हमरा ससुरके कहि देतै तऽ 4 चोरीके मारि हमरा मारतै। हम की करियै? आँय, लेकिन नहि छै। हँ, इएह समय छै आ दिनके कते 12 बजे दिन छै, एते धूपमे के अयतै? सब घरे घरे हेतै, एखन एहि रौदामे थोड़े अयतै। जाइ छी। वाह, कते भुस्सा छै। हँ, फेर एनाही कऽ बन्द कऽ दे, जा भगवान कोइ नहि आबै, नहि ने कोइ छै। हँ, बाप रे बाप, कते भुस्सा छै। हाल हाल कऽ उठा लै छियै। हमरा तऽ हम नैहरामे रहियै तऽ एहिना कतेकके घरमे भुस्सा चोरा लियै, लार चोरा लियै, घास सब चोरा कऽ आ एतऽ तक भैंसीके जे खिचड़ी रखल रहै ओहो चोरा कऽ हम अपना भैंसीके सानी लगा दियै। आ ई तऽ भुस्सा की छै? 7 चोरनीके हम अपने 1 चोरनी छियै, ककरो हम पैर लागऽ दै छियै? चोरा लेबै आ जाकऽ भैंसीके सानी लगा देबै। आ ई तऽ लेकिन बहुते छै। आइ 1 छिट्टा लऽ लै छियै आ काल्हि फेर लेबै। रोज रोज का नहि 12 बजे अयबै, कोइ देखबो नहि करतै। एकदम पागल झुलनी, एकदम मन के बात जे छै से पूरा भऽ रहल छौ झुलनी। हँ, कते नीक छै। आब हल्का उठा लै छी आ जाइ छी, इएह नहि उठत, जाइ छियै। बाप रे, लार छोड़ि दै छी, जाइ छी भूसा रखल छै उएहमे से एते भूसा लऽ लेबै आ डगरावला चिपरी पाँति देबै। एहि लऽ कऽ कए कए गो चिपरी एतै तऽ ओ गढ़ैत रहै। जाइ छी भूसा लऽ कऽ पाँति देबै। गिमे अरे मगिया, बाप रे बाप, गै रुक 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 रुक, एने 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 धोसिया, एने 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 धोसिया, एने एने अहाँ ई को तें तऽ हम कहियै कि जे गे my, ई कुटी कटा कऽ हम रखने छियै आ ई हमर गायब किया भेल जाइ छै? तऽ हम तऽ कहियै बुढ़वा मुनसा जन सानी लगा दै छै ते अथी भेल। हमरा की पता जे ई चुहिया हमरा घरमे घुसल छै। अगर धछिया गे, निर्लज्जी गे, बेशर्मी गे, पचताही, तोरा हानि नहि, तोरा लाज नहि? आ गे, अगर ओकर एते बेशर्मी लाज नहि भेल हमरा भूसा वाला घर के खोलैत आ चोरबैत गे? सुनू ने। हाँ? अहूँ तऽ कनिये मनिये छियै ने, आ एक कनिया मनिया के जे छै से दुख बुझू ने। अगे धोसिया, अगे चोरनिया नानी, अगे तोहर हम दुख बुझियौ? तू घर घर सिर फोड़ने फिरबी आ हम दुख बुझबै? अगे हम कनिया छियै तऽ हम कमा कऽ खाइ छियै। अगे धोसिया, अगे धोसिया, तोरा नहि, तोरा नहि, हम घरे घर चोरे नहि फिरै छियै गै। अगे धोसिया, तोरा छोड़बौ, तोरा छोड़बौ गै गै। गै धोसिया, तोरा छोड़बौ गै? हाँ, तोरा छोड़बौ गै? मार मार धोसिया। हाँ, देखो तऽ सुनू का बुझियौ? नहीं बोलाइयो। क्या सुनै छियै? नहीं बोलाइयो, नहीं बोलाइयो। सुनै नहि छथिन? हाँ हाँ, की भेलै? की भेलै? देखथिन। की भेलै? हिनकारा जे कहै छियनि हाँ। जे लारक ढेरी पर भूसा पर ध्यान रखै ले, हाँ। टोला पड़ोसा में चोरनी 2-4 गो मौगी सब छै। आ की भेलैया से? तऽ भेलैया की? हिनकारा तऽ भरि दिन चौक चौराहा घूमै से नहि अरे फुर्सत। भेलैया की? आँय? भेलै कथी? देखथिन, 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 मौगिया भगल छै चोरनिया। ए, भेलैया की? पकड़ि कऽ राखू, की भेलैया? भूसा चोरा लेलकै। हिनकर अन्हर जाली लागल छै। अच्छा, ई भूसा- आँय, आँख में खोलचा बाहर भेल छै, अरे, ई भूसा- सुझाइ नहि छै। आँय, नहीं काका, ए, हम ए नहीं भूसा चोरा चोरलियै के जाइ छलियै ई? देखै नहि छथिन? फरकी तोड़ के सब एक छिट्टा भूसा उ तऽ हम कुट्टी ले ले आलियै गोबर ए, ठोकै ले ए, तऽ लात ए, धोछिया जनमल के देखलियै। काका, हम हगाई हगाई बेशर्मी, हगाई चोरबा खानदान ए, के रुकू ना, बेटी, हगाई भिखमंगा नानी, बाप रे तोर बाप। से मरल रहौ, सब कुल खानदान मर गेलौ जे ए, सुनू ना कनिक। के छिया, के छिया एना के, एना के कोन छिया? हम चकला काका के हुनकर पुतहु भेलिए। ये माई सुनू काका के पुतहु छिया, ई नीक लोग यहाँ के। लेकिन हम नहीं चोरेलियन, हम ओहिना आयल रहिए ने। ई के चोरेल के? ई ढाकी ककर छै? ई हम चोरेलिए। अपने जे छै निकाल के जाय छलखिन, जाइन के हाथ तोरा हम नीक जकाँ चकरा रहै त छोड़ दो। हम छोड़ देबो बुढ़वा, तू जाति बैठवा। हां बैठो बैठी। ए छोड़ ना। हां हम कखन जे छै सब चोरेलियो गे? हां हम नहीं चोरेलियो। सुन सुन ना बाबूजी, बाबूजी पर छिट्टा के कर छियै? छिट्टा छिट्टा के कर छियै? ककर छै, ककर छै, ककर छै? काका सुनथिन, हम जे छै से छिट्टा एतऽ रखल रहे समथिन। हम एहि लऽ जाइ छलियै गोबर खेत में फेके लागल रहियै। ई की केलकै हन जे एहिमे का ई भुस्सा निकालि कऽ आ उझेल देलकै, हमर नाम लगा देलकै हन। गे धोचिया, गे तोरा बच्चा गिरौ, गे तोरा बच्चा गिरौ के फुटा गे, तोरा हाथ में तोरा बच्चा खसौ गे, तोरा ढेर छौ गे, तोरा बच्चा गिरौ गे, और हां लाज तोरा छोड़ देबो, तोरा हम छोड़ देबो। तोरा छोड़ देबो, तोरा छोड़ देबो गे, तोरा छोड़ देबो। अथी करबो गे बेसा ने गे। बाबूजी उठथिन त उठथिन ना गे, मे गे हमर बुढ़वा ने गे धोचिया गे निठेरी त नीक न हत, हमरा ससुर के मार देलकै गे। आ लोक से दौड़ जा जा हो, बाप रे बाप, हो ससुर कोन कसूर ने कलिया हो। उठ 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 गे माई गे, गे धोचिया गे माई गे छुतहरिया, हमर ससुर मर गेलै गे। ओ ससुर गे धोचिया, जन्म त छोड़बौ नै तोरा खातिर, हमरा ससुर के की भऽ गेलै गे? काका हम हाथ जोड़ै छियनि, पैर पकड़ै छियनि, सहिए हिनकर भुस्सा हम चोरा लेलियनि। उठि जाथिन। की भेलनि काका? गोर लगै छियनि, हमरा ससुर के नहि कहथिन, हमरा कलंक से बचा देथिन। हमर ससुर जी लो हम त कहियो मर गेलै से हदरा छोड़ क गे। आज हमर ससुर के कुछ होइत रहे त आज धोचिया जानवर तोरा नहीं करऽ के आब जिया ना दितियो रहे हम। आ बाप रे बाबूजी, ई जाथिन, ई जाथिन, 5 गो आदमी के बैठै काका सुनथिन, सुनथिन काका। आई मुझौसा के छोड़बा नै चकला के, आई ओकर चरनिया फुटाउ के। हम पैर पकड़ै छियनि हिनका, हमरा ससुर के नहीं कहथिन। गलती मान लेल के छोड़ दे, छोड़ दे। अभी कहै छथिन ते हम छोड़ रहल छियै, न त आइ त उठत भऽ गेल। जे बड़ा पाता चकला चकरा नाना से हम भेंट करा दितियै रहे। आई मगिया कह देलियो हन, हमर इधर गिदर में नहीं नजर आई है तू, न त तोरा जेल से कह देबो। चल रख हमर भूसा घर में रख। बाप रे बाप, गे सौतिन बेटी आर हमरा त भुका के मार देलक। मैं गे गे सौतिन के बेटी निकाल जल्दी घर से। देखा त माय गे माय, आइ दिन से जे अइलहुँ हन नजर से मार अथी से तऽ हम एहठन भांग ठीक कर। आइ तऽ बुढ़वा के वजह से तू बचि गेल। देखो त अइयो जमाना में एहन एहन चोरनी छै। आ आइ काल्हि के पूछै छै घास के पात के आ अन्न के पानि के, आ ताहि समय में देखो त मुँह केहन लगै छै लाल मुँही के। आ कोइ सोकल सूरत से कहतै जे चोरनी छै, आ देखो त हमर भूसा केना चोरा लेलकै। तैं दुआरे कहै छी हे, सको से लोक मारल जाइ छै। ओहन ओहन मौगी के देख कऽ कोइ ने कहै तोरा चोरनी छै। आ ओहिठाम हम जे रहितियै तऽ हमरा तऽ लोक पहिले कहि दितै चोर। हे रुकू रुकू यो, जाय कतऽ छियै ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने आशीष मिश्रा यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू, ताकि हमर सबके कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। बाय।